सही ई अही बीत जाइया तऽ हम की करी, ई अही बीत जाइया तऽ हम की करी। ब्यूटीफुल नंबर वन छी, कोनो हीरोइन सँ अहाँ नहि कम छी। ब्यूटीफुल अहाँ नंबर वन छी, कोनो हीरोइन सँ अहाँ नहि कम छी। आ हैंडसम अहाँ हे यौ नंबर वन छी, आ कोनो भी हीरो सँ अहाँ नहि कम छी। आसमान सँ उतरल जमी पर परी, आसमान सँ उतरल जमी पर परी, ई अही पर जे जइया तऽ हम की करी। बेसी एम्हर ओम्हर करब तऽ मारब छड़ी, बेसी एम्हर ओम्हर करब तऽ मारब छड़ी। हट दूर हट हम नहि छी चिड़ी, हट दूर हट हम नहि छी चिड़ी। फ्री तऽ अहाँके रहऽ पड़त, तऽ अहाँके तऽ अमेरिकामे बियाह करैके यऽ। ओ कहलखिन हेँ। यै छोटकी भौजी लगबू जोगा, आब ने रहबे हम कुमार। अच्छा। नहि जानी हमरा ई की भऽ गेलैये। झूठे के बात हे जाहि बात के कोनो तुक नहि। भोजन जब तक ओंघायल श्रोता एक बेर कनि जोरदार ताली बजा दियौ सब। भौजी अहाँ बहिन सँ हमरा लभ भऽ गेलैये, अहाँ बहिन सँ हमरा लभ भऽ गेलै। ये छोटकी भौजी लखू जोगा, आबू ने रहबै हम कुमार। नहि जानी हमरा ई की भऽ गेलैये। किछो नहि भेलै, झूठे के बात। अहाँ बहिन सँ हमरा लभ भऽ गेलैये, अहाँ बहिन सँ हमरा लभ भऽ गेलै। रुको रुको रुको, अहाँ सब अगर ताली बजेबै तऽ हम हिनका जवाब देबै। बजा दे, मैं मान लिया कि ताली बज गई। नहीं नहीं, मान क्या लिया, बजेगा। एक बार बजबियो तो ताली। मान कैसे लिया, गणित है जो मान लिया। यो छोटका बउआ। भौजी ये हाँ। जब कहबै से कहबै एक बेर छोटका बउआ फेर से कहियौ। यो छोटका बउआ गए बाबू गए बाबू बड़ छी बेकार, आब नहीं लागत अहाँ के जोगार। आ सौंसे खुटौना में ईश्वर भऽ गेलैयो, किशोर भेलै। हमरा बहिन के बियाह भऽ गेलैयो, हमरा बहिन के बियाह भऽ गेलैयो। कोन जमाना के जमाना छियै भौजी? 2022 के। हमरा तऽ लागैए सर ओहि जमाना के छथिन जे जमाना में मीना कुमारी आ नरगिस फिल्म में हीरोइन होइ छलै। नहीं नहीं, ओहि जमाना में कोनो छोटकी भौजी वाला गीत होइ छलै? ओहि जमाना में तऽ होइ छलै कौन? हम मेलोडी टॉफी अहाँ कैडबरी चॉकलेट छी, हम मेलोडी टॉफी अहाँ कैडबरी चॉकलेट छी, लाल किला छी हम अहाँ हमर इंडिया गेट छी, लाल किला छी हम अहाँ हमर इंडिया गेट छी। हम मेलोडी टॉफी अहाँ कैडबरी चॉकलेट छी, हम मेलोडी टॉफी अहाँ कैडबरी चॉकलेट छी, लाल किला छी हम अहाँ हमर इंडिया गेट छी, लाल किला छी हम अहाँ हमर इंडिया गेट। जे भेलै से भेलै, एक बेर फेर से हमरा से बियाह करा ने दियौ। फेर से एको बेर नहि हैत। नहि करेबै? नहि। एक बेर सर कनि जोरदार ताली बजा दियौ तऽ किछु कहियै। तऽ मिलल छलै ओ कमला के पार में, बड़ा नीक लागे छलै सोलहो सिंगार में। वाह। जाकऽ हम बैस गेलियै एकात में, बहिन अहाँके सेहो छलै साथ में, जेना हम चाही से सब भऽ गेलैये। झूठे। आ बहिन सँ हमरा लभ भऽ गेलैये, आ बहिन सँ हमरा लभ भऽ गेलैये। क्या बात है राजा? मोछ छिला कऽ अहाँ लागै छी छक्का। मतलब आब गारि पढ़नाइ शुरू कऽ देलियै। हम हिनका गारि देलियै ये? आशीर्वाद देलियै हँ। भाभी के आशीर्वाद होइ छै। आ की कहलियै फेर से कहियौ तऽ। अहाँ छी बौआ बड़का उचक्का। मानि लिअ उचक्का कहलखिन तऽ नहि कोनो बात, भौजी दियर के उचक्का कहि सकैया। आगू की कहली? मोछ छिला कऽ अहाँ लागै छी छक्का।